बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। आइए कनिया दम धरू ना। बाबू। हाँ। मर जेबै। दिन पर दिन आब हमरा दिक्कत भेल जाइए, कोनो हमर परेशानी बुझऽके नाम नहि लै छी। हम आयब कनि लेटसँ। कहलियै ने कि हाँ। जे कते दिन ई सब आब चलतै? आँय, आब पेट देखार भऽ गेलै, बेटा तऽ हाँ, बुझै छै, बेटा पेट बुझै छै। देखार भऽ गेल हँ तऽ बढ़िआँसँ जनम दहक। हँ, बढ़िआँसँ, ओहिमे कोनो तरहके तोरा दिक्कत नहि हेतौ, सएह ने? ओ तऽ हम बुझलियै, लेकिन हमरा घरवालाके ई बच्चा नहि ने छी, हिनकर बच्चा छी ने। सब दिन एकेटा बात कनिया किया घोसै छ? किया नहि आँय? घोसिए? हिनकर बच्चा छै, हिनकर बच्चा छै। आब एहि चीज आँय? के ना पर्दाफाश भऽ जायके चाही कि हिनकर बच्चा छी, आब हिन हमरा रखत। मोहर मारल छै एहि पर, हमरे बच्चा छै, आँय? देखत, अनाप शनाप नहि बाजत से कहि दै छी। हिनहु भली बात जनै छथिन कि ई बच्चा हिनके हमही टा छै। हमही टा प्रेम केने छियै तोरासँ कि हमर बेटो केने छ? भऽ सकै छै तू बुझै छहक जे ई एहि पेटमे जे बच्चा छ तोरा, ओ हमर छै। देख, तामस नहीं हम उठाबत हमरा, तामस नहीं उठाबत। एहि स्थिति में ना हम अपना माथा पर जोर नहीं दिया चाहे छी। ई बच्चा नहीं नहीं, हिनकर तू छी। अपना माथा पर सुनब, जोर ई बच्चा हिनकर छी, हम दुनू प्रेम कैली तकर ई फल छी। हिनकर बच्चा छी, हिन आब हमरा कतहु रखत आ न तऽ क्लियर कऽ देथुन, बेटाके कहथुन कि दोसर बियाह शादी कऽ लेतै अपन, आ हम हिनके लऽ के सुन, जेना चलै छै तेना चलऽ दहक। एना नहि चलऽवला छै। हिनकर हिनकर धिया पुता हम केना तू अपना साय तू के माथ पर हमर राख बेटा दियै? के कनिया छह। हाँ, छियै तऽ। हाँ। पहिने नहि सोचलखिन? हाँ, तऽ ई बेटे के हिस्सा में जा दह। से केना जाय ओकरे देबै? हिस्सा के छेबे एते बड़का करे। पाप हम के एकटा पाप कैली कि जे ससुर के धिया पुता हमरा पेट में भऽ गेल, दोसर पाप कथी करू? के पाप आ ना, पुण्य हैं? दोसर पाप हम करू कि ससुर वाला धिया पुता अपना साय के माथ पर राख दू? हाँ, तऽ हमरा माथ पर दऽ तऽ भर। हिनकर छै तऽ हैं? हिनके ने देबै, हिनकर छै तऽ हिनके ने देबै। दोसर हम ककरो बेटा कहैये? संगे धोखा दिए बेटा के? धोखा तऽ हिनका देलखिन। आँय? धोखा तऽ कहिए देलखिन। धोखा के आब लिए हिनका अपनाबऽ पड़तै। सुना ना। हाँ। तू जनै छ कि हम जनै छी? हाँ। बेटा नहि ने जनै छै। एहनो कोनो बात आँय? भेलैए जे नहि जानतै ओकरा साथे काज गद्दारी एहन कयल करऽ जेतै। जे साँपो मरि जाय, ना, लाठियो नहि ओहन नहि टूटै। होइ छै। ओहने हेतै। हिनका आब क्लियर करऽ पड़तै। कोनो क्लियर, सब क्लियरे क्लियर छै। हँ। आँय, तोरा कोनो चीजमे दिक्कत तऽ नहि दै छियै? दिक्कते दिक्कत छै। आँय? आब धिया पुता हमरा कऽ देलखिन तऽ हिन अपन बना के रखतन ने हमरा। अरे जे चीज कते दिन नौका चोरा के हम अरे जे चीज नुकायल चोरायल छै तकरा नुकायले रहत। नुकायल चोरायल किछो नहि। झाँपल के कथी लए उघारी छ? चोरायल किछो नहि छै। किछो नहि। पेट हमर देखार भऽ गेल, हिनका अपनाबऽ पड़तै। हम बूढ़ छी, हमरा कोन ठीक है? आइ छी, काल्हि चलि जेबै। आ चलि जेथिन तऽ चलि जेथिन, तऽ हम तकरा अपन बाद? रास्ता खोज लेब। फेर तऽ तू दोसरे बियाह कर। हम दोसर करू, तेसर करू, चारिम करू। ताहिसँ तऽ नीक छै हमर जे एही घरमे रह। हमर टेंशन छी। हमर टेंशन छी। लेकिन अखन हिनका अपनाबऽ पड़तै। हम अखन केना अपने से फेर देख लेतै। नहि अपना नहि सकल यऽ, तू घरमे रह। ना तऽ हम हिनका पाछा पाछा हम हिनका इज्जत के उछाल करबै। चलत जब अपना तऽ नहि तऽ इएह होतै। मतलब तू जबरदस्ती कहबह जे ई बच्चा अहाँके तऽ मानि लेब? ना, जबरदस्ती कहै छी, हिनकर बच्चा नहि छी। हम केना केना मानबह हमर हिन बच्चा अपन छै? काया के क्रिया आँय? खात कि आइ रात में हिन सुतले नहीं रह जात कि हिन ई धिया पुता हिनकर नहीं छी। हम खाली। केना बुझबह जे हमर धिया पुता छै? फेर कहि दै छी। आँय? उल्टा सुल्टा बतान तऽ हम बिसरि जेबनि कि हमर ससुर छथिन। तू तू कहबह तऽ हम मानि लेबह, हम कहबह से तू नहि मानबह? ककर धिया पुता छी? आँय? ककर धिया पुता छी? भऽ सकै छै हमर बेटा वाला हेतौ। कैला हाथ आँय? उठाबऽ पर मजबूर करै छथि बाबूजी? फेर हाथ उठबऽ के बात करै छ। हम आँय? कहै छियै ने, तामस नहि उठाबऽ। हिनकर छी, हिन हमरा साथ गलत केने छथि। गलत हम नहि केने छी। तोरा जे इच्छा छल, तोरा इच्छाके पूर्ति हम केलियह। हँ, तऽ केलखिन ने। हँ। तऽ धिया पुता भऽ गेलै, आब अपना। हँ, तब वाह, अपनाबऽ। हँ, तऽ अपनेथिन ने तऽ की? सजा इएह छै जे धिया पुता छै हँ। तऽ अपना ले। ना तऽ सजा की छै कि धिया पुता ककरो से जन्मा लेतै या ककरो माथ पर रखतै? ठीक छै, हम तोहर बात मानलियऽ कि हमर बच्चा छै। हँ। तऽ एहिमे की लागल छै? हँ, बेटाके माथ पर कऽ धऽ दै छी। ओ आ कतौ से ढील फुलवा के अतै लोग आ ससुर के चानी पर जे रख देतै, कते नीक लगतै ने? का पगड़ी तऽ डगमगाए लगतै। पगड़ी डगमगा। चुपचाप हमरा लऽ के चलत। हम कतौ लऽ- तऽ हम हम कतौ- पाछा पाछा चलबै। चलत, चल। ए, कतऽ लग कतऽ कतऽ जेबह? बाबा, तो इहे चाहै छी, तो इहे चाहै छी, तो इहे चाहै छी। चल चल। हमर बच्चा नहि छौ, हमर बच्चा नहि छौ। अच्छा, तोहर हम नहि जनै सुन छी। बुलबा। हम नहि तोरा संगे कहियो नहि ने नापचित कहियो, नहि नहि कहियो। हम प्रेम नहि तऽ हम केलियौ। जबरदस्ती तोरा इज्जत के उछाल हाँ, उछाल ना। चल। उछाल ना। चल चल, कोन दादा लग चलै छी? चल चल, कोन दादा लग चलै? पहिने घरमे फैसला कऽ ले ना। किया? घरमे फैसला कऽ ले किया? ना। जब घर में हाँ। फैसला नहीं मानते तऽ बाहर ही जेबे कर। ए, बाहर जाइ छै। जब घर में फैसला नहीं होते तऽ बाहर जेबे कर। चल। आ बेटा तेटा के डर हमरा नहि देखैया, बुझली ना? तऽ हमरो ई डर नहि देखैया बुढ़हटिया कि हमर धिया पुता नहि छै, हम किछु नहि केले छी। हमरा गिदर भौकी दै छै तोरे बोहम पोता? गिदर भौकी तो हमरा दै छै? हम दोसर औरत छी कि ढीठ पेट लके हम तोरा से दूर भागि जेबौ? पाछा पाछा रहबौ, तोरा टीकी पर नचबौ। ओहन कुकर्म किया केलक? कुकर्म हम नहीं कहियो खाली रे। का कहले छी डैना चढ़ा के हम देबौ। चल चल, धिया पुता कर कहबै छलै जेना सएह रहियन ना। बाप रे बाप, मन के खराब कऽ कनिया बड़ सुंदर छी, कनिया बड़ सुंदर छी। नहि कहै छै तोरा लग हम जाइ छियौ रे। की कहै छै? सुंदर छ, सुंदर छ, हम तारीफ केलियै ना। तू गलत केले छियै, ज्यादा व्याख्या नहि कर तऽ मुँह कान रंग देबौ, मुँह कान रंग देबौ। व्याख्या नहि कर से कहि दै छियौ। तू हमरा बच्चा के नहि छै, तू हमरा अपनेबे। हम अपनेबे नहि करबऽ। हँ तऽ चल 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 चल, जै दादा लग चलबे हम पाछा पाछा जेबौ। चल अच्छा, आब तोरा अहिना तोरा इज्जत के उछाल करू। चल चल। ककरा कतऽसँ की कर कऽ कऽ जा, आइ केना देबू? इम्हर इम्हर अंगना में से आब जा देबू जब तक अपनेबे नहीं हमरा। बुढ़वा जे खाली घरे पर रहे है, हमरा के तो जा जा ए ए ए धिया पुता जन्म देले। जा, एहन स्थिति मारि पीट केना मार छी के? किया नहीं मारबै? किया नहीं मारबै? पूछ ने, पूछ ने अपना बाप से। की भेलै? की केने? बच्चा छौ तोहर आ हमरा माथ पर के दै छौ। हाँ, बच्चा तऽ हमर हेबे है। आब एहन स्थिति में जे तू मारि पीट करे छह। अरे बात से नहि छै, मारि पीट क्या करै छियै? तोहर कनिया छौ ने रे? हाँ। तू तोरे बच्चा है? पहिले तोहे बाज। हमरे बच्चा तऽ हेबे है, तऽ की कहै चाहै छह? ई कहै छै कि तोहर बच्चा नहि छौ, हमर बच्चा छै तोहर हमरा पेट में। हाँ, दिमाग में खराब भऽ गेल। बुझी ना? मनसा सुन, हमरा से सुन पहिले। उ बहुत पता की बजतौ सरदुआ टुनकी वाला। तो नहीं रहै छलै ई मनसा हमरा संगे, बुढ़बा हमरा संगे जबरदस्ती करै छलै। बच्चा तोहर नहीं छौ, बच्चा एकर छौ। आब हमरा एकर बाप संगे रे, गे मौगी, हम एक राति भेल हौ आ तोरा डूब मर के जाए, डूब मरे के है, जाए जला। बात पहिले किछु बुझै छी? है? है, बेहोशी के दवाई दऽ दै छलो हमरा। ओ। बेहोशी के। ओ। हाँ, आ सखिया तखन गेल हमर आ तखन तोरा बेहोशी के दवाई दऽ दे, तोरा तोहर तोरा तोरा हम की करै छलियौ रे? उ तऽ मारि पीट आब हम करबू, ड्रामा देखी आब हमर होतै। बेहोशी तू के जे दवाई गुड़ दऽ खेली। देलक, जबरदस्ती हमरा संगे जबरदस्ती कर। जबरदस्ती। हाँ। ये ककर बात मानिए, ककर बात मानिए? तू जबरदस्ती कहै छी, इहो कहै जबरदस्ती। आइ बच्चा तोहर नहीं छौ, ओकर छौ, हमरा ओकरे संगे रहके। रे बौआ, ई तोहर बच्चा छौ, हमर बच्चा नहि छै। आइ पागल समझ लेलक हमरा, पागल समझ लेलक की? हाँ। हमर बच्चा है तऽ ओकर बच्चा है। आइ लूर सुनऽ। सिखबै छै तो। हमर बच्चा है, बुझलक? सएह तऽ हमहूँ कहै छियै। मनसा, हमहूँ तोहर सएह कहै छियौ। तोहर बच्चा नहीं छौ, पेट में हमरा छै, केना एलै नहि एलै हम चुप बुझबै न ना। गांव समाज के लोग बुझते गाँव हैं समाज की हाँ? ई बच्चा- बेटा बेटी ने भाइये बहिन जन्मे भी रे। हाँ? तू चाहे छी कि ससुरे से बियाह हाँ, करी? कर आँय? करबै। शरम नहि होइयो के? शरम नहि होइयो? तू अपन रास्ता आँय? देख ले, हमहूँ अपन रास्ता देख लेली। हम बुढ़बे लग रहबै। ओरवा लग रहा। धिया पुता जन्म देख लेलकै। भलाई एहि में है हाँ। कि ई जे चीज भेलो से चुप बर्दाश्त कर, हम हम नहि बर्दाश्त कर लै बर्दाश्त छी। करऽवला छी। आ ई बच्चा हमर है, आ हमरे होतै। हम नहि बर्दाश्त बर्दाश्त केना करतौ? हाँ। पता नहि बियाह से पहिने की की केने हेतै। ठोठ दाब के मरिए देबो, मरिए देबो एकदम। बीच में तू झगड़ा पर झगड़ा लगा दिला। जा जा, तू तू बाप हमर नहीं, अपनो लके जा। हाँ, चल। जो चल। दुनू निकाल घर से। कता लके जेबै? चल। कता लके जत्ता लके जा? कतऽ लऽ के जेबै? चल। बच्चा जन्म एहि बेर में बड़ा नीक लगला। चल। ए, लोग की कहतौ? लोग सुनते से तोरा सोचबाक लोग चाही। जानते ने? तोरा सोचबाक चाही कि लोग की कहते। लोग जानते नहीं, तू पेट कर देली त बाप के नाम पर कलंक छ, चल। बुझलक ने? कलंक छ। चल। जा।